देखा है। काल्हि दूटा भऽ सकै छै, परसू तीनोटा भऽ सकै छै, किछु नहि कहि सकै छी, लेकिन एखन फिलहाल एकेटा छै। जखन हमर पहिल बेर विवाह भेलै, अहिना सजल छलैया, जहिना सब जाइ छै तहिना हमहूँ गेलियै कनिया लगमे। चानन वाला भैया, अहाँ गौर से सुनबै, अहाँके बेसी फायदा करत ई। अहाँके हिस्ट्री हमरा बुझल है। हाँ, ई नहि पूछब कोना, लेकिन बुझल जरूर है। तऽ जखन गेलियै हम कनिया लगमे, तऽ बर पूछै छै ने, मुँह देखना में की लेबै ये, मुँह बजना में की लेबै? हमहूँ तहिना जेना सिखने रहियै, सिखा देने रहै गाम पर दोस्त सब। जाइते मात्र पुछलियै, हे मुँह देखना में की लेबै? कहै छथिन, हमरा किछो नहि चाही। हम कहलहुँ, बड़ा संतोखी कनिया बुझाइए हमरा, एखने से संतोख छै। हम कहले, मंगटीका गढ़ा दियो? कहलकै, नहि। हम कहले, कानक झुमका? कहलकै, नहि। हम कहले, डर कस? कहलकै, नहि। हम कहले, साउथ सिल्क साड़ी लेबै? सस्ता में निपटि जायत। कहलकै, नहि। हम कहले, तखन की लेबै? तऽ कहै छै, पत्नी के लेल सबसँ महग गिफ्ट इएह होइ छै कि ओकर घरवाला ओकर बड़ाई कऽ दिए। चाची भौजी सब तोरे तोरे मुंह पर रुआ धऽ कऽ हँसि रहल छथिन। घर वाला ओकर खाली बड़ाई कऽ दिए नहि ओ तोरी के भीगल छथि, भीजल छथि, बुझलियै? घर वाला बड़ाई कऽ दिए। हमरो कनिया कहलखिन, हमहूँ बड़ाई करऽ लगलियै। केना बड़ाई केलियै भैया? चंदन वाला भैया, अहाँ ध्यान से सुनबै। कनिया के कहै छियनि कि मुँह होइ छै अहाँके चंचल, अहाँके नैन लागे मृगनैनी, मोन अछि अहाँके चंचल। अतबा सुने तऽ कुदकऽ लगलखिन हमर कनिया, आगू सुनबे नहि केलखिन। कहलियै, मोन अछि अहाँके चंचल, अहाँके नैन लागे मृगनैनी, आ ता धरि मुँह निहारू अपन, हम थुकने आबै छी खैनी। देखते मोन बताह भेल अछि अहाँके चाँद सन मुखरा, देखते मोन बताह भेल अहाँके चाँद सन मुखरा, आ सब मनोरथ चूर भऽ गेलै, दिल भऽ गेल टुकड़ा टुकड़ा। बर के स्थिति इएह होइ छै सरकार, दुल्हा के स्थिति वएह होइ छै, मर्द के स्थिति वएह होइ छै। नागिन सनै छै चालि अहाँके, अदा के नहि कोनो जवाब। नागिन सनै छै चालि अहाँके, अदा के नहि कोनो जवाब। शौक सहनता भान में गेलै, आब नहि बाँचल कोनो ख्वाब, आब नहि बाँचल कोनो ख्वाब। अंत में कनिया के कोना बड़ाई करै छथिन? हे रानी, हे दिल जनिया, आबो बकस दियो हमर जान, आ सबसे पहले अगुआ के ताकब, गौरव दंडवत प्रणाम, गौरव दंडवत प्रणाम, गौरव दंडवत प्रणाम। सरकार, एक बेर अपना अपना कनिया लग में एकरा अप्लाई करबै, लेकिन हिसाब किताब से। हाँ, एखन तक डाँड़ पर दाग छै, चेरा लऽ कऽ जे मारने रहै से। हाँ, एतऽ दोसर ठाम आयल छी ने, आन गाँव में केना देखाउ? बहुत बहुत धन्यवाद। आ मंच पर माहौल के कनि बदलैत, हालांकि किछु कलाकार और आबऽ वाला छथि।